जय मिथिला। स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। एखन जे समय चलि रहल छै, ताहि समयमे अहाँ सब देखैत हेबै, आइ दिन आई फ्लूके बहुत बेसी प्रचलन भऽ गेलै हन। किए? जहन भीड़मे एक दोसरसँ सम्पर्क होइ छै, सामने अहाँ किनको सङ्गे बात करै छियै, तऽ नजरिमे नजरि मिला कऽ बात करै जे छियै, जाहिसँ ई फैल रहल छै रोग, ई बीमारी फैल रहल छै। एहि परमे जे छै से आइ अहाँ सबके सङ्ग बतेबाक, बातचीत करबाक प्रयास करब। एखन चूँकि गाँवमे नहि छलैए, ई शहरमे छलैए। दिल्ली, मुम्बइ, गुजरात, हरियाणा, बेंगलोर, एहिसब, चेन्नई, एहिसब क्षेत्रमे जे छै से आई फ्लूके बहुत बेसी जे छै से ई फैल गेल रहै। बिहारमे नहि फैलल रहै, लेकिन बिहारमे फैललैए कखन? ई मलेमास जखन चालू भेलै आओर राजगीरमे आदमी तीर्थ करैके लेल जाए लगलखिन यऽ, ततऽसँ जे छै से ई फैलऽ लगलैए। तऽ एकर केना एकरा जे छै से हम अहाँ रोकि सकै छी? एहिपर मे केना काज कऽ सकै छी? आखिर ई जिनका आई फ्लू होइ छै, हुनका कई प्रकारसँ रहबाक चाही? एहि सभटा चीजके बारेमे अहाँ सबके बीच बतेबाक लेल आयल छी। सबसँ पहिने घरके चाहे कोनो सदस्य छी, अगर अहाँके घरमे नहियो भेल हुए, तऽ साधारण चश्माके प्रयोग केनाइ चालू करी। साधारणो चश्माके प्रयोग केनाइ चालू करी। आओर जिनका आई फ्लू भऽ गेल यऽ, हुनकासँ तऽ एकदम हाथ जोड़ि कऽ हमसभ निवेदन करब जे कारी चश्मा अहाँ लगा लिअ। चूँकि जे चीजसँ अहाँ ग्रसित भेलहुँ हन, ओहिसँ अहाँके पूरा घर, अहाँके परिवार, अहाँके समाज तक ग्रसित भऽ सकै छथि एकटा अहाँके कारण। जहिना कोरोना जे छै से फैलैत रहै, तहिना आई फ्लू फैल रहल छै। अर्थात कि ई कहियौ जे किनको सङ्गे जे अगर अहाँ बात कऽ रहल छियै आओर कहै छियै ने जे आँखिमे आँखि डालि कऽ बात केनाइ, अगर एहि प्रकारसँ बात करै छियै, तऽ अहूँके आई फ्लू हेबाक पूर्ण सम्भावना अइ। ताहि दुआरे एहिके लेल जे छै से अहाँ सब गोटासँ इएह हमसब निवेदन करब जे आई फ्लूसँ बचैके लेल किनको आँखिमे, चाहे एखन चूँकि समय खराब चलि रहल छै, घरोके अगर कोनो आदमी छथि, कोनो सदस्य छथि, तऽ हुनका सङ्गे बातचीत अगर करै छी, तऽ आँखिमे आँखि डालि कऽ नहि बात करब। हम किछु जे मुख्य पॉइंट छै, से अहाँके एहिपर मे दर्शा दै छी जे ओहिपर विशेषतः ध्यान देबै। हम सहभागीके कहबनि जे कनि बोर्डपर मे विशेष ध्यान राखथि। पहिल जे पॉइंट छै, पहिल पॉइंट, किनको आँखिमे आँखि डालि कऽ नहि बात केनाइ, अर्थात नजर से नजर मिला के बात नहीं करना है। दोसर पॉइंट जे छै, बिना चश्मा का कभी भी नहीं रहना है, अर्थात बिना चश्मा के कखनो नहि रहैके छै। तऽ दोसर जे पॉइंट छै, से पॉइंट ई छै जे बिना चश्मा का किसी से ना मिलना, ना बात करना है। तेसर जे पॉइंट छै, से भीड़ भाड़वला इलाकामे कम रहबाक प्रयास करी। चूँकि किनका भेल छै, किनका नहि भेल छै, तऽ ताहि दुआरे एहिठिमा तेसर पॉइंट अहाँके देखाइत हैत जे जहाँ पे जन सैलाब, जहाँ पे भीड़ ज़्यादा हो, बहुत सारा लोग हो, वहाँ पे खड़ा ना होइए। तऽ ई तीन गो मुख्यतः पॉइंट छै। आओर एकर मानि लिअ, एकर ई छै जे अगर 4 दिन अगर अहाँ एहि चीजसँ सुरक्षित रहलियै, तऽ ई फेर पुनः कम होइ छै। लेकिन 4 दिन इंसानके कोनो गति नहि छोड़ै छै। ताहि दुआरे इएह आग्रह करब सभ गोटेसँ जे स्वस्थ रही। चूँकि समय खराब चलि रहल छै, सभगोटा स्वस्थ रही, सुरक्षित रही, इएह हमसभ निवेदन करब।